अंतरिक्ष में अटकलाक बाद दू अमेरिकी अंतरिक्ष यात्री 9 महीना के बाद पृथ्वी पर घुरल खबर अखन विश्व भरि चर्चा के विषय बनल अछि। घुरऽवला अंतरिक्ष यात्री में सुनीता विलियम्स आ बच विल्मोर सेहो छलथि। अंतरिक्ष यान सँ फ्लोरिडा के समुद्री तट में रोलिंग चेयर में मुस्कान सहित के हुनकर सभक तस्वीर सेहो वायरल भऽ रहल अछि। अंतरिक्ष यात्री सब सुनीता विलियम्स आ बच विल्मोर बीतल जून 5 में पृथ्वी सँ अंतरिक्ष में पहुंचल छलथि। हुनकर सभक प्रारंभिक यात्रा एक हफ्ता के मात्र छल, मुदा यात्रा बढ़लाक बाद 9 महीना पहुंच गेल। 286 दिन अंतरिक्ष में रहल हुनकर सबके अमेरिकी समय अनुसार मंगल दिन पृथ्वी में आनल गेल। अंतरिक्ष सँ पृथ्वी में आबऽ 17 घंटा हुनका सबके लागल छल। स्पेस एक्स के क्रू ड्रैगन कैप्सूल सँ उतरल हुनका सबके क्रू 9 के कमांडर तथा नासा अंतरिक्ष यात्री निक हेग आ पायलट अलेक्सांदर गोर्बुनोव अन्य छल। एक हफ्ता के लेल गेल हुनकर सबके 9 महीना रह के बाध्यता के कारण प्राविधिक गड़बड़ी रहल बताओल जाइत अछि। बोइंग CST-1 से स्टार लाइनर के परीक्षण उड़ान के क्रम में हुनका सबके अंतरिक्ष में पहुंचाओल गेल छल। बोइंग अंतरिक्ष यान काज नहि केलाक बाद हुनका सबके 9 महीना धरि अंतरिक्ष में रहऽ पड़ल। सुनीता अंतरिक्ष के 286 दिन रहऽ वाली अखन धरि के महिला में तेसर नंबर पर पड़ल छथि। एहिसँ पहिने रूस के वालेरी पोल्याकोव रूस के अंतरिक्ष स्टेशन मीर में लगातार 437 दिन बितौने छलथि। तऽ ऑस्ट्रेलियन ब्रॉडकास्टिंग कॉरपोरेशन के अनुसार किस्ता किस्ता में कऽ कऽ सबसँ अंतरिक्ष में बेसी रहनिहार अमेरिकी अंतरिक्ष यात्री पेगी व्हाइटसन छथि। ओ 4 किस्ता में 675 दिन अंतरिक्ष में रहल छथि। अंतरिक्ष में रहऽवला सबके फ्रोजन फूड, चॉकलेट, सूप लगायत के खाना सब खाय पड़ैत अछि। पृथ्वी में घुरलाक बाद अंतरिक्ष यात्री सबके बहुत बेसी अनुभव करऽ के अवसर सेहो प्राप्त होइत अछि। अंतरिक्ष के गुरुत्व नहि रहल क्षेत्र सँ गुरुत्व रहल क्षेत्र पृथ्वी में एलाक बाद ओहिके फरकपन अवश्य असर करत। अर्थात हिनका सबके पृथ्वीक सामान्य जीवन में घुरऽ के लेल महीनों धरि के समय लागि सकैत अछि। अखन ओ सब व्हील चेयर सँ दैनिक जीवन के काज सब करताह।